तैयार भेली गए से आ घर देखिया छै। ओना घर देखियो और आबैत हेतै नहि बजिहे ए तोरा का बेरा कहबै हैं? हँ, नीक से आ तब हम खेलाइ छियौ हमारे घरे लोग छौ। नहि दुई। एकदम नीक से बाजिहे हैं आ तीन तीन नमस्कार यौ नमस्कार आ, नमस्कार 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 आबि गेलियै हँ, हँ, नमस्कार आउ आउ बैठू ओ बा आ ने आ ने बैठू ने बाबू एकर बडिये हिले छै चारू भर ई तऽ हमरो से गेल गुजरल छै। नहि नहि फीलिंग छै ते आउ ने बतिया से ने हमरा बढ़िया से दे हेतै हाँ। तोहर कनिया बढ़िया हेतौ तऽ से आ ने तऽ हेतै। बैठू आ तऽ बैठू लहु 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 कनि ढालि दै छी लहु लहु ले बैठू आउ बैठू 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 देखलियै बोली थाकि देल हेबै अहाँ के नहि गाम से गेल हेबै तऽ दूर से एलियै थाकली अच्छा लहु पानि लए कऽ आबै छी पहिने एहि लए कऽ टांग हाथ धोइ लिअ बौआ तऽ पैर धोइ ली कनि की नाम छौ तोहर रे हमर हमर तूता लाल तू था लाल हाँ आ तोरा बाबू के की नाम छियौ आय हमले तऽ तू पलिताइ लेबा हम तोला तऽ पलिताइ ले लियलतियै कि तू लेबा हमला तऽ अच्छा नहि कोनो बात तहन ने धुआ तावा बाबू धोइ लिअ। तू टांग धोइ ले हम कनि स्टैंडर्ड चप्पल पिन्हने छियै ले हम धोइ लै छियै टांग रास्ता में आबै में तोनो दिक्कत और नहीं ने भेल तब तो दिक्कत भेलै तू बाँटि लेबही हमर नाम कहि देता ओहि चौक पर ए, बाप। तुरंत तोरा गाली तऽ घर तक पहुंचा देता बोली तऽ फरियबे ने करै छौ यार आ बोली तऽ छोला ने बोली के बाद बात कला ना ए अपन काम करे जा ला तो का बात कल हाँ कहियो हमरा आरके बात करै छियै हाँ आब अहाँ जे छै से ओने जाउ ने ठीक छै ठीक छै हम हँ चलिए जाउ बाबू हँ आ एकर खानदान में जे सब एहिना है तब केना हेतै ओकर बेटी बढ़िआँ हेतै ने कोन ठेकान ई सब तोरा खानदानी है छै खानदानियो होइ छै हाँ आयो लिए तब पानि पियो ए बोतल लए कऽ तैयो तैयो जेतै हम बाथरूम गाथियो तिसन जाइत रही अरे बाथरूम जाइ छी तऽ लोग मेजमान का पानि पीबै छी ने थाप तऽ बॉल लगा कऽ धोने छै तब दू घोट लगा लिअ ने लगा दऽ। बाबू हँ जे काम छै से काम करो एकरा आरके हमरा धंधा नहि ठीक बुझाइए नहि हमरा आरके लड़की देखबऽ पहिने कोन कहानी खतर आदमी रहना ले ले आता या दागे आता थलाला आता थलाला आना मात्र अच्छा की नाम छियै बचिया हम हमर नाम फूलतुमाली थी मुंह से हीरा न खसि पड़ो आय। हमर नाम फूल कथी कहलौ? तुमारी छै फूलतुमाली फूल तुम्हारी हाँ तहू तोतरा लगली नहि बुझलियै आब ओ बजै छै ओकरा कहली वही ने बोलै छै तब तऽ है, बोली अहाँ तऽ पहिने से बाबू लागल बजैया रह। तऽ अहाँ चुप बोका नहीं दन चुप कऽ लेतै। पहिने से रह बोली ओना बचपने से बाजैत रह नहीं एक दिना भैया हमरा खेले छलियै ने तऽ हमरा मारलकै हाँ। तऽ तहिया से हमरा एहने भए गेल हम्म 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 अब एने लागलो तऽ हमरे कपार में बथाइल रही हमरे लागलो है, तू तू बना बाबू कन्या तऽ देखै लए बड़ सुन्दर छै। देखै लए बड़ सुन्दर जे तेला आ बोली हमर केना नाम लागै छौ हाँ सुनिए ना हाँ हमर नाम फूल तुमाली दिए आ गोटे वाला घी तुमाली दिए तो न लगे नहि से नहि कहतै बाबू। गोली कखनो लागि जाइ छै हमरा ई कनिया नहीं पसंद छै हे ई पसंद छै ए हमर नहीं एकर शादी है हाँ आतल शादी के लेके दे पहिने कनिया तऽ इहो नीके छौ बुझली बौआ ओकरा कनि बोली लागै छै ओकरा किया लेकिन एकरा कनि सोच करबी तऽ भए जेतौ हम पूछो दे हमरा लए तू कते क्लास में पढ़े थी दस में पढ़ै थी एते दिन से दसे में पढ़े थी हाँ दस के एतपेल है तो हाँ दस देखै छी अब हमरो जे छै तुतना लागि गेलै हमरो आब ततला लगलियै हमहूँ एकले आल में मिल गेलियै हाँ ठीक भेलै आब ठीक भेलै आब ठीक भेलै ठीक भेलै ठीक भेलै बौका तू आन जाओ ठीके कहैत रही हम एतै लाबै ना। ओहने छौ लागै छौ तोहर नाम की दियौ हमर नाम हाँ। हमर नाम रूपा छै लुपा हाँ। गेल लुपा बाबू हाँ ई कैंथिल ई ओके नहीं वो नहीं नहि कलबी हम नहीं करबी तोहर से शादी कथी हम कोनो बेदा छियै हाँ तऽ एकला पुतहल बाबू हाँ एकला पुतहल हम एकला तब बात कर लै छियै अच्छा अच्छा बच्चा कनि आ ने तू जे छै ना, तऽ बोली घूर पहिने ला। से आब जे कनि नीकसँ बोलबह तऽ सम्हरि जबह भए जेतौ ने बाजल नीकसँ। वहाँ जे तोरा तऽ बियाह करबो। अच्छा ले, दबाइ तबाइ खेबह तऽ ठीक भए जेतै। साला हमरा पलंगा ठीक पर भए लगबो, जेतै, दबाइ पलंगा पर। हम तलबैतियै। नहि करबै तोहर से। दबाइ चलै छै? हाँ, दबाइ तलैते। हम नहि करबै तोहर से। हँ, तब ठीक भए जाना छै दबाइ खेतै तऽ। हाँ, काठमांडू के होय दंगल में था दवाई आबै थे, अच्छा। एना ओना था दवाई तलबैतियै। हमहूँ छोड़ा कहबै जे दबाइ दिहे बुआरे, ओकर गोली ठीक भए जेतै। हाँ। बाबू, हँ। हम एकला तऽ बियाह नहि करबै। रू देखै लए बड़ सुन्दर छै, क्या लेकिन बोली ठीक भए जेतै। नहि देखै तऽ था ता केत कैल था, काली केत था। कारी तऽ नहि छै, मेहंदी आइ काल्हि लगा लेबै, करिया देतै ने। गाली बोलै छै। ये हमर बहन छै। तऽ बहिन छै तऽ केस अगर कारी कए देतै, देखो सोन जकाँ केना लगै नीक छै। छै रे। देखो। नीक छै। अरे ओकरा से तू नीक छी। हैं? आ थैन अकल बियाह तियाह नहि करबा कन पढ़ेतै, पढ़ि कऽ खूब नमहर आ बड़का हातिम बनतै, डॉक्टर बनतै, इंजीनियर बनतै, प्रोफेसर बनतै। ए बोका, ई तोहर बहिन छियौ कि तोहर मौसी छियौ? हैं? ए, नीक तऽ बात करबा। ललका छी कि ललका? ललका छी तऽ ती वाले दे चलो, हमर निकल बेटा। बियाह। ने निकल बे। ए बैठू, ए बैठू ने, दलबला देतै गोटे बेर गोटे बेर। गोटे बेर गोटे बेर बियाहो न करबो हम, ई तऽ जबरदस्ती हम गछि रहल छियौ। ले ले ले। अरे। आब दे दितो तो आबे। एक बेर एतऽ से एतऽ जो तऽ तू बूढ़ भए कऽ दूर भए कऽ जा, कुछो न पूछल। अच्छा ले ले, बच्चा के दे ना लड़ही तऽ देखियो लड़ाइ केना छौ। देखै छौ, टांगो मे जेना लगै छै पोलिया मारने छै। ए तोलिया नहि छै। कनिए कनिए तऽ तऽ देखै छियै। तोलिया छौ। अच्छा, टांग मे कुछ कुछो भेल रह? नहि, तान में तू तो नहीं बेलते। आ तऽ टांग मे तू तो नहि कनि बोलतो तऽ टांग लत्ता लत्ता कनि चलै अथी छी। टांग कनि एकटा कम बेसी होइ छौ, केना भेल रह? तोला बाबू के नाम की दियौ? तोता लाल। तोता लाल। आ एकला बाबू के नाम कथी दियौ? पोलकी लाल। ए वो तो लो तोते लाल भेले, हमलो बाप तोते लाल भेले कि तीनों भाई बहिन थिए। आ चूसा लाल ककर नाम छियौ? हामल हामल ओकरा भाग। तब तखनी से बाप के चूसै छी की बाबू? हाँ? तोरा पसन्द छौ? हमरा तऽ पसीने छौ ई, तऽ कहै छै तऽ दबाइ तबाइ खाइ छियै ठीक भए जेबै कहै छै। एकर बात करऽ ने। हाँ, तऽ ओकर बात करतै ने, लड़की लेबै तऽ पैसो लेबै की? एकरा से करऽ ने। यौ। हाँ दैयौ। कुछ खर्चा बर्चा तऽ दिअ पड़त ने। हाँ, तनी मनी दए देबै, हमलोग तऽ गरीब आदमी छियै जे तिष्ठल। कते कनि मनि देबै? जे अहाँके दू चारि गो आदमी एबै ने, ओकरा नीक से भोजन करा ऐ, देब। भोजन करेला से भोजन मात्र मे जा। नहि, नगद यौ नगद। नगद? हाँ। हमला तऽ तिथो नहि थे। आ देखियौ, एहन लड़की उठेबै। ए, खाना बना लै अरे छौ। बड़े ठंडा लड़की थे। आ जा, खाना बना लै छौ? आते। कथी कथी होइ छौ? भात दाल तरकारी। भात आ लहसुन प्याज के चटनी रामझुमनी कहै छौ बनायल? आते। की छियै, कोना एलियै अहाँ सब? अबे दे तऽ कतऽ रहै छी रे? कतऽ एलियै अहाँ सब? हमरा सबके लिए लड़की देखै लए। हौ बैठा ने तता। गेलियै लड़की देखै लए। लड़की हम नहीं है और। अच्छा सुनू ने, लड़की केना यऽ? लड़की तऽ देखै लए कनि ठीके यऽ, बुझलियै ने, आब बोली कनि लागैया। लड़की बढ़िआँ छै ने देखैमे? हँ, देखैमे बढ़िआँ छै, बुझलियै ने, बोली लागै छै। बोली ठीक भए जेतै। आ कनि हमरो पाइयो बोली जब लगल लड़बड़ा लगे तब केना हेतै? नहि लड़बड़ेतै ने, ओकरा दवाइ दारू करायब, मतलब कि गोटे बेर हमरो बोली तोतरा जाइ छै एकरा संगे संगे। नहि तोतरेतै, अहीं सुधारबै ओकर बोलीके। हम एकरा की ढालबै जे यहाँ ने हमरा ढाल ले, बड़ा समझ जाइ छै बाबू। टका अगर बेसी देलकै तब तऽ ठीक छै, एकरा हम चला लेबै। टका जे जाने देतै ने बेसी तऽ आब नहि लड़की करै। एकरा अथी आवाज लागै छै, बोली लागै छै ततबे ने। हाँ। चेहरा देखियौ की नीक छै। नहि, चेहरा तऽ नीक छै। अहाँ जे हँ पुतहु चेहरा तऽ, चेहरा तऽ जेना लगै छै बाबू, खबौनी जे पकबै छै तकरे साँच जकाँ लगै छै। अहाँ जे पुतहु लए जेबै तऽ लोक बोली पहिले नहि देखै छै, हँ, पहिले तऽ- चेहरा देखै पहिने छै। चेहरा देखै छै। तऽ ताहि दुआरे पुतहु नीके यऽ, हाँ। कए लिअ। भली लक्ष्मीनिया थे। हाँ, हाँ। जहिया से ई जहिया जन्मल से जन्मल एकरा उन्नतिये तते भेल जाइ छै। कर्जा थेले हमला सब थैत हाँ, गेले। जहिया से जन्मलै तहिया से एकर मकान घर टूट कऽ फूसि के घर भए गेलै। नहि, नहि, लक्ष्मीनिया नहि। छै। नहीं नहीं थे बात फूस के नहीं। घर हम तऽ मकान गरीबे बनलैया। थेलिए, कलदा सब तोपल थेलिए, तोपल थेलिए। गरीबे छली तऽ प्रयास मातबर होय के केली कहियो? आज चलते थे कि कते उमले भेले या। ओते नहि बाजू ने। ए, जेना लगै छै यहाँ लड़की देखै लए आयल छै। बोली लगिते छै तऽ करबै की? हेतै। पैसा के बेसी बात बाजबै करऽ तऽ बेसी चल। गप बन अरे सुनू ने। कहू ना। कतेक टका नगद देबै? तनी मनी दए देबै। आब सुनू ने लड़की हम दब करै छी तनी मनी दे तनी नहि मनी देबै से नहि हैत। कते पैसा देबा ते बात कला पैसा पर बियाह हेतै आब। आइ 10,000 रुपैआ में तो 15,000 घटा देबै तते हम दए देब अहाँके। 10,000 में से 15,000 घटाइए देबै। हाँ तते हम दए देब अहाँके। आयो लड़कियो हम दब करै छी बोली एकदम से लागैया तैयो अहाँ जे छै से ओहीमे से टका काटि हे! एकला तऽ जे कलबा तऽ हम पैसा तैसा नहि लेबऽ। हम नहीं करबे शादी, ई करबे शादी। हे यौ हाँ। आब तऽ ओहो तोतला लगल इहो तोतला जमल बहिन। रहू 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 की नाम छियौ? राम लाल। की नाम छै फेर से कहता? राम लाल राम लाल। लाल लाल लाल। रो आब तऽ तूहो तोतरा लागली रे। हमरा एकरा दूसै छियै ओहो तऽ वही ने भए गेल। बाबू आँय? पहिने तऽ हम तोतलाइ तलियै। नहि नहि तो एतना आबि कऽ लतहरि लागि गेलै लतहरि। ललकियो तोतलाइ छै ललका के ललकी के भाइयो तोतलाइ छै ललकी के बहिनो तोतलाइ छै। आब हमरो तोतला अपन लोग लागि गेला जे तोरो। कहै छै लोग जे कहै छै जे निकाह छी लाबऽ तऽ नीके हेतऽ ला ला जबऽ तऽ अधले हेतऽ। हे तऽ गप बच्चा हमर केहन बढ़िआँ से बोलैत रहै एहिठाम एलै तऽ हे बा कनिए गप सप केलकै हे बा ओहो तोतराबे लागल। जोड़ मिलै के रहै दुआ के भगवान दुआ के जोड़ मिला देलकै से बात बुझियौ। एही खातिर एतऽ ओहो या ना ओना भए गेलै। डोल मिलू ना डोल मिलू ना आओ आओ डोल मिलू। अच्छा आब अपना आर के डोल मिलू ना। आब लेब देब के गप नहि रहल। नहि रहलै ने जेहने एने तेहने ओने। हाँ, हाँ, हाँ। एकदम। हाँ, तेहने हूँ। हाँ। हाँ। आब डोल मिल गेलै। आरो तेरी के देखी हम कहलियै हमर तोरा- बेटा नीक छै। तनिया ओहो- मनिया तनिया मनिया पैसा देता तऽ बियाह केला देखै तऽ दुलगे माला ली दुकान लगै छै। हाँ सुना ना। हाँ। आप की आना होना तलवार कोल के दिन थे वो थारी कले दिन में तलवार दे। तोरा तऽ तऽ मन जाय तखनी हमरा अंगना तऽ तेल दे। नहीं दे तो बात नहीं दे आब इतना बियाह शादी हेतै तऽ एहिठिन अल्लाह ना हमलो नीक के भए जेतै असगल घुमै फिरै में दिक्कत तोरा छै। थल थमाद नहि तऽ हमरा थल थमाद छै। थल थमाद में देबै लड़की के फोटो देखेबै तते पैसा देलको थे तब करबै भोज के इंतजाम करबै ती ना बाबू। हाँ हाँ जो अपनो- पैसा के गप नहि हैत। नहि हेतै ने। नहि, किया तऽ जेहने हमर लड़की तेहने अहाँके लड़का। हाँ, हम तऽ कहलहुँ जहाँ लड़का जेहने हाँ तेहने हुँ भए गेली। हमरा आरके मन रहै हाँ। जे लड़की एक रति हमर तोतराइ छै हाँ। तऽ लड़का नीक छै बाजै हमर छै नीक थाक छै। देबै ने जिंदगी 10,000 में। टका एकटा भैंस दए देबै हमरा हाँ, सबसे देबै दिमाग की? लगेलियै लेकिन हमरा अहूँके तऽ भोजबे ओहने भए नहि गेल। ना। ई सब एहिठिन आबि कऽ भए हाँ गेलै। तऽ ताहि दुआरे कनिया हाँ, बर बाबा। एके रंग मिललै बस बाबू। बियाह करू। हाँ। ई हमर थाक देते जिंदगी भरि। हाँ। हमरा बाबू के ठेवा करबै ना। हाँ तलबै ती। एक बेर कए के दाटियो तऽ। हे। कला दऽ। पहिला अखन केना करबै? हाँ, ते रुक ना। अखन अहाँके ई लोगे ने भेल तऽ पहिले करऽ लागतै। हाँ, बियाह। बियाह करू तकर बाद बाप के सेवा करायब अहाँ अपन सेवा करायब माय के सेवा करायब पहिले बियाह कए के लए जेबै तब की? जिंदगी भर कहल के हम तोला साथ देबो तऽ हमर दे दे कहबै थे नहि कहलतै। अखनिये। ओ तऽ कहलतै ने पलियातीत कलऽ पड़तै ने। नहि अखनी अहाँके कोइ नहि छियै उ। हमर कनिया तिये ना। हाँ। अथे ना शादी बेला का बाद। हे बौका नहीं तहन दो ना। हम लेते छी ओना ते लो। बाबू। हाँ। तला भल दिन मन भेला तोम दिन बियाह। हाँ, हाँ। ई तनिया थोड़े के नहीं थे। नहीं छोड़बे नहीं छोड़बे मन कनिया तऽ देखले बड़ छलै सुंदर एकला छै। तऽ कहले कि लेकिन तुतना अहूँ के लागि गेलै एहिठाम आब ओकरा से केना करबै? लतहर लग गेलै लतहर। हाँ, लसा लागि गेलौ। बाबू। दे दे जो तोला जो, आना जो। दो। दो दो तते दो। नीक तते तोला नीक दो आना लगै छै दो। देखै। अच्छा अच्छा बैठू ना बैसू बैसू। बैठ लो। की भेलै तब बोलू। आब आब बुझियौ जे भइए गेलै शादी। भए गेलै ने? आब टका महज कुछ घोल दिए देबै पड़त। तऽ ना हमलो माय थे भौजी थे भैया थे ओकलो पुछबै तब ना। एक लोटा कनि पानिओ पिया दऽ जाइत काल मेजमान के कम से कम। पानि देना दिए एक नंबर 8 पेथल बोतल में। ला एक बाबू हाँ। एक घोंट हम पी ले छियै एक घोंट तू अच्छा ले पी ला। पी आ पी ले। बोलैत बोलैत हमको तऽ हम सुखि गेलियै। पिया का पक्का। एहि बोतल के थाथियत की छै सेहो बुझलियै। हाँ हाँ टॉयलेट लागल छी दू तीन हाँ बेर। एहिमे अहाँ जे पानि पीबै ना तऽ अंदर के सब किरानी। आ ठीक छै ठीक छै ठीक छै मौका नहि तन लिखता ओके ओके तो एक गोट पीला। ले ले हम पी ले चा। पानि पिया के तोला उधाल कए देलियै कोनो टका पैता नहि। नहि। जे दिन दिवस ठेक लेल जाय ना। दिन भल दिन मन भेलै तोम दिन हम बलियाती लए कऽ आबै छी। ठीक छै ना? हाँ ठीके छै। नमस्कार। नमस्कार। नमस्कार, नमस्कार, अहाँके नमस्कार। नमस्कार। देखै हा तू चमत्कार। हाँ ओकर चिंता नहि करब अहाँके मोन कए देब एकदम। नमस्कार। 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 अलगे से अलगे से। पतंग तऽ तू तली लेकिन कपाल में नहीं तले, की करबे बाबू? चल, अहाँ जे पसियाती हेतै लिखल हेतै सएह ने हेतै। नतीब अपना अपना, नतीब नतीब अपना अपना अपना, अपना। नतीब अपना अपना। नमस्कार यो भैयारी, दीदी, बहिन, काका, भैया, भतीजा, अपने सब वीडियो देखे छी आ चैनल के सब्सक्राइब नहीं करै छियै? अगर नहीं बुझल ये तऽ एहि साइड क्लिक करियौ ने, अपने चैनल सब्सक्राइब हेतै तखने ने अपने सबके नया नया वीडियो मिलतै देखे लिए। हमरो आरके खुश रहब, अहूँ खुश रहब।